हेलो कनिआँ, खूब खुश रहू, जुड़ायल रहू। हँ हँ, लेलियै सामान अहाँके, बुझलियै? हँ, भेटलै एकटा बच्चा, जाइ छलै हँ रस्ता परमे, तऽ कहलियै कि जे यौ बच्चा, कनि हिनका टीपी दऽ दियौ। हँ हँ, उएह ओ टीपी। हँ, तऽ सब सामान बड्ड सुन्दर छै, बुझलियै? सरफ, साबुन, जते चीज पठेने छै बौआ, सब चीज बड्ड सुन्दर छै, बड्ड दीप। खाली अहाँके, बुझलियै, ई धूपकाठी जे छै से ओहिमे तऽ काठिए नहि छै, बुझलियै? खाली दुनू कात मसल्ले छै। कहलियै खोसबै कोना? तखन एहिमे सँ अहाँके एगो देखलियै तऽ एकेटा खोसैवला देने छियै। हम तऽ अहाँके 5 गो पूजा करै कालमे जरबै छियै, 5 गो साँझ दै कालमे जरबै छियै। हमरा ई नहि जरायल हैत। हँ, बौआके कहबै जे आगू से ई नहि पठबै लए। हम ओरिया कऽ राखि दै छी, अहाँ आयब ने तऽ अपन जरायब। हँ, सुगन्ध तऽ नीक छै। हमरा ओ जरायल नहि हैत। ओहि हाथे नवेद छुबू, ओ नवेदो गमकऽ लगतै, ओहने हमरा बुते नहि हैत। आओर तऽ चिन्नी फिटकिरी जेना झलकै छै, सुन्दर, सबसँ नीक चिन्नी लागल। हँ, आ पैकिटे सब छै। आब धीरे धीरे हम अथी करबै। हँ हँ हँ, बड्ड सुन्दर, बड्ड सुन्दर ओ बच्चा दऽ गेलै। हँ हँ हँ, ठीक छै। बौआ इसकुलसँ आयल, दियौ खाय लए, दियौ दियौ। ठीक छै, ठीक छै। हम फेर करब कखनो।